गै माय, काकी बड चम चम करै छथि यै, कतऽ विदा भेलखिन हन? जाइ छी सीता माता मंदिर। शीतला माता मंदिर? हाँ। गै माय, तऽ हमरा नहि कहलथि यै, हमहूँ जैतियै। बड लहकदार साड़ी पहिरलथि हन यै। हाँ हाँ, कनिटा हमरा सेल्फी करवा दियौ ना, फोटो घीच दियौ। फोटो घिचैथिन? हाँ। कोनो काज छलै ने से? बौआ के बौआ कहलकै अहाँ जायब तऽ हमरा फोटो 3-4 ठा भेज दियै, तऽ हम सोचलियै भेज। ठीक छै, ओरिया ओरिया कऽ कनि खड़ा होत तऽ फोटो घीच दै छियनि। तऽ घरमे एना खिचैथिन नहि नीक लागै छनि। आर ठीकसँ नहि नहि, ई नहि नीक भेलनि, कनि आरो। नहि नहि, एता नहि, एता खींच दियौ। हँ हँ, ई नहि नीक लागै छै, लोक देखतनि की कहतनि? खाबू तऽ। हे बुढ़िया, एना एक्शन मारथिन? तऽ केहन मना दियौ? तऽ ऐसे मारै छी तऽ ऐसे। गै माय, ई नहि नीक लगै छनि फोटो ये। नीक जकाँ खिचाबोत कनि बूढ़ सूढ़ जेना। कनि आँचरके ठीक करत।